नीक लागत की ल फेर से आइ। नमस्ते। नमस्ते, नमस्कार, प्रणाम सब गोटे के। सम्पूर्ण दर्शकमे स्वागत अइ आओर ई कहऽ चाहै छी जे जहिना वीडियो देखै छी अपने सब तहिना देखैत रही। देखैत रहू। अपन इंट्रोडक्शन दऽ के। हमर नाम अविनाश झा। हमर नाम भेलै इशिका भुजेल। आ हमर नाम अरुण विजया। जी। तऽ ई बहुत रास एहि सबमे आरो आदमी नहि जुटि सकल, किया तऽ पिंगल काका छूटल अइ, पिपही छूटल अइ, आ हमसब एकटा ग्रुपमे जे छै जे काज कऽ रहल छी। आ अपने सबके माया प्रेम बहुत रास भेलै जे हमर चैनल मैथिली दलान 1 महीना खोलला भेल, लेकिन हमरा मोनिटाइज भऽ गेल। अपने सबके माया प्रेम बहुत नीक, बहुत जल्दी भऽ गेलै अपने सबके वजह से। आ अहिना जे छै जे अपने सबके जेना हमर सबके चैनल सब जे छै ओहि सबके अपने सब मतलब कि लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जे होइ से अपन करबे टा करब। करबे टा करब। चैनल सबके नाम एक बेर कहि दी जे सबसँ शुरूमे अपने सब जे छै देखैत हेबै ए वी आई म्यूजिक, म्यूजिक जे पर अखन हमसब लाइव आयल छी, लाइव आयल छी, अहाँ सब देख रहल छी से। जी। दोसर भऽ गेल आर के म्यूजिक, तेसर अइ इशिका एंटरटेनमेंट, ओहिके बाद हर्षित हनी जे पिंगल काका के ई हर्षित हनी छै, आ ओहिके बाद मैथिली दलान भेल। आ एकटा छोट मोट देखैत हेबै जे गीत संगीत सब जे छै रखाइत हेतै अरुण विजया, ओहो एकटा चैनल छै हमर सबके। आ ओहि चैनल पर अहाँ सबके बहुत जल्दी बहुत नीक नीक गीत सब आओर सब देखेने छी अहाँ सबके, आ बहुत जल्दी रिलीज होयवला सेहो अइ, सब अहाँ सबके जानकारी करा रहल छी जे 4-5 दिन हमरा सबके 4-5 टा गीत कंटिन्यू शूटिंग होयवला है, जे अहाँके अरुण विजया चैनल पर मिलत देखऽके। तऽ चलू दर्शक, एकटा बात कहऽ जा रहल छी, बात कथी, एकटा गप कहऽ जा रहल छी जे एना छै हमसब कोनो भी स्टोरी तकै छी गाँव घर जा जा कऽ, हरेक अखन हरेक जिलामे जा जा कऽ गाँव सबमे जतऽ जतऽ हमरा सबके कमेन्टमे अबैया फलाँ गाँव जाउ, चिल्लाँ गाँव जाउ, हमसब प्रयास करै छी जे ओहि गाँव जा कऽ हमसब वीडियो ली करी। तऽ गाँवमे जा जा कऽ हमसब विभिन्न प्रकारक स्टोरी सबके जे छै जे झलकबै छी, कॉमेडीपन लबै छी, जाहिमे कि कॉमेडी होइ। किछु किछु एहन वीडियो रहै छै जे अपन सबके संस्कारसँ जुड़ल रहै छै, अपन सबके पाबनि तिहारसँ जुड़ल रहै छै, ओहि सबके जुड़ल जे वीडियो रहै छै ताहिवलामे ओहन टाइपके कॉमेडी नहि करऽ चाहैत रहै छी, लेकिन तैयो कॉमेडी नहि रहतै तऽ अहाँके नीक केना लगतै, तऽ हमसब करैत रहै छी। यदि आरो किछु चाहै छी अपने सब एहिमे जे एहि प्रकारक एहि प्रकारक टॉपिक दऽ सकै छियै तऽ हमसब बिल्कुल एहिपर बनाबऽके लेल तैयारी छी। आ ओहिसँ पहिले एकटा आरो कहब जे कमेंटमे अपने सब जे नीक बात जे कहै छियै तऽ खुशी लगैया एकदम से, कहै छै नहि आब अहिना जोर शोर के जेना एखन लागल छी, आवाजो देखै छियै केना बुझाइ छै, तऽ पूरा जोर के साथ हमसब जे छै लागल रहै छी जे कहुना कखनोसँ कम नहि पड़ी हम, एकदम सबगोटा हमरा देखए, किएक तऽ जे लोक लाइक करै छै ओहिमे हमसब विशेष ढलै चाहै छियै। जेना हमर मोगियाहाके एक्टर जे करै छियै, हमरा बहुत रास एहन साथी सब कहलक जे बहुत नीक करै छथि, तऽ हमहूँ अपन करै करऽ लगलहुँ। आ विभिन्न प्रकारके गोदना वाली देखने छियै, तकरा बाद चमैनिया देखने छियै, आ एहि बीचमे बहुतो रास ओहन ओहन प्रकारके हमसब केलहुँ हेँ। तऽ किएक तऽ अपने सबके जे कमेन्टमे लिखै छी जे नहि अहाँके जँचैए, अहाँ बहुत नीक करै छी, ताहिपर जे छै जे करऽ चाहै छियै। तऽ तहिना कोनो स्टोरी जेना अविनाश झा हमर नाम भेल, हम एकटा ब्राह्मण छी, तैयो हम ब्राह्मणके जुड़ल जे पूजा पाठ करबऽवला जे पंडीजी छै, एकटा अनुमान केलक इएह स्टोरी देबऽवला अरुण विजया अइ, ई स्टोरी देलक। आ एकटा अपनो आपमे सोचलियै यदि पंडीजी मोगियाह रहतै तो पूजा कोन ढंग से करतै, कोन ढंग से करतै। ओ जस्ट एगो कॉमेडी, मतलब अहाँ सबके हंसाबऽ के लागी मात्रे है ओहिके, मतलब बहुते गोरा नीक कहलकै, लेकिन कोई कोई आदमी सब कहलकै कि अन्यथा लेलकै तऽ ताहिके लेल। हाँ। आ एक दू कोई के बहुत दुख लागल है कि ब्राह्मण के अहाँ सब अवहेलना कर रहल छियै के से करा बात के, नहि है, तऽ हमरा सबके कोन एहन अथी नहि छलैया, हमसब कुछो कैला के कि अवहेलना अविनाश करबे झा नहि करै अपने ई ब्राह्मण छै तऽ ओहो अपन सब चीज देखिए कन के केलकैया। तऽ हम एहि सोचि कऽ जे देखबै ओहिमे जे मंत्र एकोटा सही नहि हेतै, कतहु कतहु गलती छै, कतहु कतहु विशेष ठमन गलती केने छै। खने चन्द्रमाके पूजा करबै छै तऽ खने भगवानके पूजा करबै छै, खने महादेवके पूजा, विभिन्न प्रकारके जे छै जे शब्द सब उल्टा पुल्टा कयल गेल छै। किएक तऽ हम एकटा जस्ट कॉमेडी जे हमरा केओ देखऽवला कहए जे ई चीज छुटि गेल, ई चीज थैप दह, ओहि दुआरे गलती केने छियै। आ एकटा कॉमेडीपन लाबऽ के लेल ओ मौगियाह के कैरेक्टर पंडीजी में घुसेने छै। अपने सब अन्यथा नहि लेब। ओ इमेजिन है एगो कि यदि पंडित जी मौगियाह भऽ गेलै तऽ केना हेतै। हँ, आ से हमसब चीज बहुत मात्र रास एहन पर सोचने छी जे अखन कहब तऽ अखने खुशी भऽ जायब, Just ताहि दुआरे मतलब एक्सपीरियंस, मतलब एक्सपेरिमेंट, ओ एक्सपीरियंस करऽ चाहै छी कि ताहिके लागि मात्रे है। हँ, आओर बेसी कऽ के अहाँ सबके हँसबऽ के लागी। जी जी, हँ। आ बस कतेको एहन आदमी छी जे बहुत नीक विचार दै छी, बहुत नीक कमेंट करै छी, तऽ हमसब बहुत खुशी होइ छी। हौसला लेकिन बढ़े है हमरा सबके। जी ओ जी। सब। आ नाम यादे रहैया ओहि कते आदमी। साथी सब रहै कि कि ओ सब देखलियै बहुत नहि नीक नहि नीक बात सब लिख दे है, जी जी, तऽ बड़ हमरो दुख सबके लागे, कनिका दुख बहुत लगैया। दुख एते मेहनत से लागे। हमसब कऽ रहल छी, अहाँ सब एहन एहन कमेंट करबै। आ हम कहऽ चाहै छी कथी, हमर मन मन के एगो बात कहऽ चाहै छी। कोई कोई हमरा कहने है कि इशिका कितनी गंदी लगती है, इशिका का मेकअप अच्छा नहीं है, इशिका के मेकअप करऽ नहीं अबै है, केहन साड़ी लगेने है, केहन। तऽ हम ई कहऽ चाहै छी कि हम अपन पछाड़ीमे टूटल फूटल घर देखबै छी। हमरा सबके स्टोरीमे गरीब टूटल फूटल घर, माटीके घर, फूसके घर, आओर ओहि ओहिके अगाड़ीमे हम एकदम 10,000 वाला साड़ी, केश एकदम बढ़िआँ, फेस एकदम बढ़िआँ, एकदम फुल मेकअपमे एतै अयबै हम तऽ आदमी सब हमरा बेवकूफ नहि कहतै? कहतै कि एते फूसके घर है आ छौड़ीके देखिए कते हाई फाई में है। आदमी तऽ हमरे बेवकूफ कहतै ने। आ बहुते कहै छलै ने। कहै है ना। तऽ ओहनो हमसब ओरिजिनल चीज करऽ चाहै छी। अहीं सब कहू कि अहाँ सबके गाँवमे, अहाँ सब गोटा तऽ कोनो ने कोनो गाँव से हेबै, अहाँ सबके गाँवमे कोनो भी महिला घरमे काज धन्धा करै है तऽ की 10,000 के साड़ी लगा के करै है कि फुल मेकअप कऽ के करै है? नहि, ओ सब जेहन घरमे रहै है तेहने करै है, विदाउट मेकअप, नीमन साड़ी नहि। हमसब जेहन नेचुरल रहल देखबऽ तेहने। चाहे जे आदमी रहन सहन जे नहि अपना के नहि तऽ से मात्र देखबऽ चाहै हमरा छी। हमरा इच्छा नहि है कि हमहूँ नीक साड़ी लगा के करती, हमहूँ फुल्ली मेकअप कऽ के करती। हमरा सब लोग मेकअप मैन है हमरा सबके ग्रुप में, और हमरो मेकअप कर अबै है, लेकिन स्टोरी वाइज हमरा करऽ पड़ै है। और उ बात अहाँ सब बुझि गेली ने तऽ हमरा बहुत खुशी आ लागतै। देखबे करै छी अपने सब जे गोदना वाली वाला में जे मेकअप केने अइ से तऽ वएह देखबे करै छी सामने में जे मेकअप मास्टर हमरा सबके, मतलब कि इशिका सेहो करैया, आरो गज्जू जे अइ पिंगल काका, पिंगल काका सेहो बढ़िआँ करै छथिन। आ गोदना वाली में पिंगल काका केने छथि, आ तहिना चमेनिया देखैत हेबै, चमेनिया वाला में इशिका केने अइ। आ हमसब अहिना एक दोसरसँ मिल जुलि कऽ जाहिमे मेकअपके जरूरी पड़ै छै ओ करै छियै, जाहिमे नहि पड़ै छै ताहिमे अहिना, किएक तऽ अहिना एकदम जे छै जे हमसब ठीक रहै आ छी। नहि एकदम हाई फाई देखऽ के मन करे अहाँ सबके इशिका जी के तऽ अहाँ सब स्टोरी अरुण विजय भेजू। चैनल पर स्टोरी स्टोरी आ गीतो मॉडलिंग गीत, गीत हँ। सेहो गबै है। हम तऽ अहाँ गीतो सब गबै छी, स्टैंडर्ड हँ। टाइप के देखऽ चाहै छी तऽ अरुण विजय चैनल के सब्सक्राइब करू, आ ओहि चैनल पर अहाँके गीत नहि मिल जायत, निमन निमन साड़ी, निमन निमन ड्रेस, निमन मेकअप, निमन गेटअप, हर चीज हर मिलत चीज ओहिपर। मिल जायत, लेकिन हमरा सबके स्टोरी अनुसार करऽ पड़ै। नहि तऽ कोन लड़की के इच्छा नहि होतै कि हमहूँ ब्यूटीफुल भऽ जैती, हमहूँ मेकअप करती, हमहूँ नीक साड़ी लगैती? ओ अरे हमर बाबा, मजबूरी सुन न, बुझू ने अहाँ लड़की सब। के बात तऽ छोड़ि दे, ई चाहैत रहे हम कते ब्यूटीफुल देखी अति लेट लड़की बनि के। नहि, अहाँ सब देखने छी ने? नहि, से बात नहि छै। और जे देखने छियै से देखने छियै। ओ तऽ हम अपनेसँ तऽ नहि मेकअप करै छी, हमरा बुझल रहैए केना हेतै। जहिना करै तहिना जस्ट हम एकटा एक्टिंग झलकबै छियै जे एहि ढङ्गसँ होबक चाही। ओहो ओहन मतलब नहि है, लेकिन ओकरा स्टोरी, आर्टिस्ट छी हमसब, एक्टर छी, तऽ हमरा सबके करऽ पड़ी कथी आ करी? आ एकटा चीज कहऽ चाहब, मतलब कि सम्पूर्ण दर्शकसँ जे जे कोनो दर्शक जे इशिका जीके कहलकनि जे एहन फाटल साड़ी किया पहिरै छी, ओ एकटा सुझाव अहाँके बहुत नीक देलक। कै लए तऽ हमसब की करऽ वाला छियै जे जाहि ठाउँ जेबै, जेहन देश तेहन भेष, यानी कि जे घर लग जेबै ओहि घरके अनुसारसँ हमसब गेटअप रखबै। तऽ इशिकाके जे कखनो कालके केश बान्हल देखै छियै तऽ हम उजाइरो फुजारो वाला छियै, किएक तऽ हमसब लुक आरो खराब, यानी कि जेहन स्टोरी ओहि अनुसारसँ लुक रहतै। एम डी कथी है? Mohammad Gayasuddin ji, hello, thank you, thank you, thank you. हाँ, और एक बात हम एकदम नॉर्मल और एकदम सिंपल बात कहऽ चाहब कि कोनो भी आर्टिस्ट के, कोनो भी एक्टर के ओकर मेकअप देख के, ओकर पहनावा देख के, रहन मतलब रहन सहन देख के कहियो भी जज नहि करबाक चाही। ओकरा जज करबाक चाही कथी से? तऽ ओकर एक्टिंग, एक्टिंग से, ओकर कर्म से, ओ काम केना करै है, कते हँसबै अहाँ सबके, कते मेहनत करै है, ओहिके देख के जज करऽ पड़ी है। आ से जेना बात। जेना एकटा बात तऽ कहै छी जे हर्षित हनी चैनल पर जे छै जे एकटा राखल छै भिखमंगा वाला। अपने सब भिखमंगा वाला देखबै जे ठाउँ केहन छै आ भीख मांगऽ के रोल छै तऽ ओकर मेकअप केहन छै। जब अहाँ सब मेकअप के लिए कमेंट केने तऽ ओ वीडियो देखू आ तब बुझा जायत अहाँ सबके कि नहि ई सब कते तक मेकअप कऽ सकै है आ कते तक की कऽ सकै से अहाँ सबके बुझा जायत। से बात, हाँ। आर ओहिमे अविनाशे जी केने है एक्टिंग अथी के भिख भिखमंग। के। अनुराग। कोन गीत गेने छै एकटा कहू तऽ? एहिमे ये छलै दुनिया तुझे कुछ नहीं। टेंगरा के मौसी जात ही देवघर पहिर के गेरुआ सारी, सजनवा हमरो के, सजनवा हमरो के धराई द पटना से कोनो गाड़ी, सजनवा हमरो के। आबे में कमी बुझा रहले कथी के? देखियो, गीत तो गाबे देलकै, कमी बुझा रहले के यही के ढोलक के। अभी जे रहते हम सब तो मजा आ देतिए ना। आ के रहते तऽ पिंगल काका। पिंगल काका, हाँ, पिंगल काका। तऽ अखन एहि लाइव में हमसब आयल छी, लेकिन एकटा कमी महसूस भऽ रहल है हमरा, पिंगल काका के कमी महसूस भऽ रहल है। आरो जतऽ से ओ देखैते हेथिन। ओ Mohammad Gayasuddin ji, thank you so much. Thank अहाँ you. सबके हमरा तरफ से दिल से शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जी, और कथी छै? मोहम्मद समीर जी, आप लोग का कॉमेडियन को बहुत अच्छा लगता है मुझे, मैं बहुत देखता हूँ, thank you so much. बहुत बहुत खुशी लागि रहल है। अखन हमसब आइ फर्स्ट टाइम हमसब ए बी म्यूजिक पर लाइव एलियै। ओना फेसबुक सब पर तऽ फेसबुक अकाउंटमे तऽ बहुते अबै छी, लेकिन आइ ए बी म्यूजिक चैनल पर फर्स्ट टाइम आयल छी और बहुते खुशी लागि रहल है। एते गोरा हमरा सबके लाइव देख एहि वला रहल में है। केओ नहि मेकअप केने अइ, नहि अरुण मेकअप केने अइ, नहि thank you Ishika so makeup much. केने अइ। विनोद वीरेंद्र कुमार सिंह जी, नमस्ते। अहाँ नमस्ते। सबके कॉमेडी बहुत नीक रहैए, धन्यवाद, बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद अपने के। हाँ, अखन, हाँ, सही कहलकै। अखन हमसब कोनो अखन एकटा कुछो मेकअप नहि केने छी हमसब। अखन घरमे छी, अखन काम साम खतम कऽ के काल्हि हमसब अयली। 15-20 दिनके शूटिंग छलै हमरा सबके, तऽ एहि बीचमे हमसब बहुत बिजी छलियै। ताहिके बाद काल्हि एलियै आ अखन हमसब कुछो मेकअप नहि कयने छी। अहाँ सब देख सकै छी हमरा सबके। के एम डी गो कथी? ओके, हमसब सऊदी में छी कहै छलै। ओके, आप लोग को गयासुद्दीन। जी जी, सऊदी में छी कहै राम छथिन। Kishore Paswan, very nice comedy. Thank you, thank thank you. You. घर वाली बाहर वाली, डी के ठाकुर, वाह। घर वाली बाहर वाली बहुत नीक कॉन्सेप्ट है, हम बुझलियै। चलो, आब ई कंसेप्ट डी के देलहुँ। ठाकुर जी, ई कॉन्सेप्ट जरूर करब हमसब। आ एकदम से शूटिंग कऽ के बहुत जल्दी अहाँ सबके बीच में रखा जायत घर वाली आ बाहर वाली। बाहर वाली। एनाहे अहाँ सब कमेंट में कुछ कुछ स्टोरी देल जाए तऽ बहुत बढ़िया रहतै। बहुत बहुत अहाँ धन्यवाद। सबके इच्छा सेहो पूरा करब हमसब। हाँ, बहुत खुशी लागल, फर्स्ट हमरा सबके चलि आयल। आ एकटा कहऽ चाहब जे सूर्य प्रकाश जी, thank you. हमसब अभी जनकपुर से बजै छी। अखन हमसब जनकपुर में छी, गयासुद्दीन जी। बजबो करै छी आ छियो। हाँ। ओके। आ ई कह जा रहल छी जे बुढ़िया वाला कैरेक्टर जे कलकतिया वाली जे अबै है, कलकतिया वाली के किरदार हम ही निभबै छी। जी। जँ नीक लागत तऽ जरूर कहब जे हँ नीक लगैया तऽ हम करब, आ नहि तऽ हम ओ कलकतिया वाली के छोड़ि कऽ हम जेहने छी तेहने अपन करैत रहब। कलकत्ता चलि जायब। कलकत्ता चलि कलकत्ता जायब। चलि जाउ। देखियौ, बहुत अच्छा। मोहम्मद इलियास जी, thank you. Thank you. Mohammad Sameer ji. Ashok Grover कौन है? अशोक ग्रोवर जी हमसब नहि बुझली। प्लीज, नाम कथी कहै छथिन? ककर नाम कहै छै? अकर नाम पते है। इशिका अकर नाम भुजेल। पते है, हाँ, हाँ, अविनाश। उनका नाम हमर अविनाश। अविनाश झा लडुआ। Thank you Ramkishore जी, बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। अहाँ सब अपन स्टोरी सब प्लीज कमेंट में, नहीं तऽ हमरा सबके फेसबुक आईडी है। हमर है इशिका भुजेल, इनकर है अरुण विजया, हमर अविनाश झा। अपन अपन नाम के आईडी है। अहाँ सब हेलो फेसबुक मुकेश पे जी। मैसेज कर सकै छी। असगर असगर है कि नाम से नाम उसका कॉमेडी अच्छा लग रहा है। Hello dear. ओ हेलो आब जे छै डियर यदुवंशी जी, हेलो। भात ए भात भटिन वाला। भाट भाट भाट। भटिन वाला। हाँ हाँ, अच्छा, भाट भटिन हाँ, वाला। एकटा जे कि हमसब छोट मोट केने छी, एहिमे केने विशेष छलियै। तैयारी नहि भेल रहै, आ आब बिल्कुल फुल्ली तैयारी के साथ हमसब भाट भटिन भाट वाला भटिन करबे करबे टा करब। करबै, जरूर करबै। और नीक ढंग से करब। नीक ढङ्गसँ अपनेसँ प्रतीक्षा करू। आओर मतलब कि जे सुझाव सलाह अहिना दैत रहब दैत रहू, तऽ जी। बहुत खुशी होइ छी हमसब। आ खुशीके साथ जे कोनो काज करै छी ने, अपनहुसँ एकटा गेस करैत हेबै जे घरमे कोनो काज करै छी यदि खुशी मूड रहै छै तऽ कतेक नीक काज होइ छै। अच्छा, कथी वीरेंद्र बिसारा कुमार वाला? बिसरा बिसरा वाला। वाला। अच्छा, बुझि गेली हम। कथी जी बिसरा जी वाला? जी, बिसरा बिसरा वाला वाला। भुलक्कर। हाय राम, कथी राम पुकार कापर जी, हाय शिका जी, हाय राम कुमार Kapar ji. Thank you CK CK music. Music fun ji, thank you. हमरा सुझेबे नहि करैया नाम। कथी मछली निकाला एहन? मछली वाला कॉमेडी, मछली वाला कॉमेडी तऽ कऽ लेने छी हमसब। मछली बेचऽ वाला, मारऽ वाला, खाय वाला सब चीज भऽ गेल छै। हम्म हो निकले। Thank comedy you. Games बहुत अच्छा। हाय संजय जी। केहन मछली समिन महेंद्र, बाते नहि बुझलियै। होते कोनो बुझल बात। मछली वाला कॉमेडी। सब देख रही थी यहाँ सबके, हम सब सऊदी में। अच्छा। धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद मोहम्मद गयासुद्दीन जी। अहाँ सब सऊदीमे छी, नीकसँ देखू आओर नीकसँ कमाउ। हँ, घर परिवार के देखू। आ ई जे कॉमेडी सब देखै छियै जे तऽ हरेक गाँवके रहै छै। भऽ सकै कोनो कल्पना नहि कयल जाय, भऽ सकै अहूँके गाँवके कोनो एहन वीडियो हेतै तऽ अपने सब जरूर ओहिमे लिखब जे हमर गाँवके अइ, तऽ हमरा सबके ई खुशी हैत अहाँके गाँव हम पहुँच गेलहुँ। जी जी। आ एकदमसँ गाँव घरके देख देख कऽ जखन ड्यूटीमे सब होइ छै तऽ बिल्कुल हमर सबके प्रयास एतबे रहैया जे हमर सबके जे चैनल अइ ओ चैनलके खोलि कऽ अपने सब वीडियो देखैत रही, जाहिसँ अहूँके टाइम पास हैत आ हमरो सबके बुझबै जे केओ देखैया। लाइक कमेंट सब्सक्राइब करबे टा करब आ शेयर जे छै जे अपन गामके देहातके यदि कोनो एहन वीडियो नीक लागै तऽ एक दोसरके शेयर केनाइ नहि बिसरब आ बेल आइकन दबेनाइ नहि बिसरब। आईट्यूब जी हेलो, अपना सबके बहुत अच्छा काज करै छी। जिया बहुत जी, बहुत जाया धन्यवाद। जी के जाया जी? पता नहीं, जाया जाया जी। तऽ ककरो नाम नहीं है हमरा और के अथी में। कनिका स्पष्ट कऽ के अहाँ लिखू कि हमसब नहि बुझि सकली कनिका। अहाँ सब मोहम्मद हमरा घर मोतिहारी जिला बाड़े। अच्छा, हाँ, मोतिहारी। ई छथिन सुमन कुमार लिखने। जी, दुबई से नमस्ते Suman Kumar ji. What do I say, how do I say something? अच्छा, मोहम्मद गयासुद्दीन जी, नाम अहाँ तखन तो कहली, हमर नाम छै इशिका भुजेल, इनकर नाम छै अरुण विजया और हिनकर नाम है अविनाश झा। अविनाश झा। बिसहरा गीत जो जो पहिले पहिले मैथिली समाजमे समाजमे होइ छलै तकरो तकरो पर पर वीडियो बनाउ। जरूर बिसहरा जरूर गीत। हेतै बिसहरा गीत। हाँ हाँ। जेना मतलब कि गाम घरमे गबै छी, हम दू लाइन गुनगुना दै छी। बिसहरा गीत छै, पातर बिसहर देखती नागिन छुबती हमरा से डर लागे। जरूर हमसब अहाँ सबके एहन गीत सबके द्वारा वीडियो बिसहर पर बनेबे टा करब। हेलो पुष्पक जी, रांची से है। Hello, very very thank you. अपने सब कनि लोकेशन सब भी चेंज करियो। जी जी, हम सब जरूर लोकेशन चेंज रहै जरूर छै। चेंज करब। सॉरी, बहुत नीक महोत्तरी नहि, सुझाव। महोत्तरी ल ल। अच्छा, महोत्तरी। महोत्तरी, ओके ओके। हमसब मोतिहारी बुझि गेल जी छलियै। जी, हमसब जरूर लोकेशन चेंज करबै। हमसब सब दिन लोकेशन चेंज करै छी और अहाँ सब अभी कहली तऽ आरो लोकेशन हमसब चेंज करैके कोशिश करब। ए जाया जी के नाम कहि लेले, सब दिन वीडियो देखै छी। अच्छा अच्छा, okay okay, oh my God, हमसब बुझबे नहि केली। Jaya ji, thank you so much. अहाँ हमरा सबके वीडियो सब दिन देखै छी। ओके, हमरा सबके वीडियो के लाइक करै छी, शेयर करै आ छी। यदि तऽ अखनो बहुत बहुत देखैत हैब तऽ धन्यवाद। बहुत खुशी छी आ एकदमसँ अहाँके बहुत जया बहुत जी, धन्यवाद देबऽ चाहै छी। जया जी के हमसब तीनू गोटा, हमरा सबके पूरा टीम के तरफ से जया जी के बहुत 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 धन्यवाद। धन्यवाद। बहुत खुशी लागि रहल है अहाँ सब एते नीक नीक कमेंट करै छी। ओके, हाय विवेक जी। ओके, आहा हा हा। गयासुद्दीन जी। ओके ओके, लिखने हैं। ओके सौरभ लड्डू कुमार जी। भाई जिंदाबाद। ओके, चलू लड्डू धन्यवाद भाई बहुत। जिंदाबाद। ओके, हमर नाम Sameer, Mohammad Sameer ji, hello and thank you Sameer ji. Siraha and hello, Siraha ji online ji. की सिरहा हाल ऑनलाइन जी, खबर हेलो। अपने सबके? बहुत नीक छी हमसब। ई सुभाष जी ई छथिन त्रिलोक कुमार सिंह सिंह लिखने। जी। हमसब बहुत नीक छी, अपन हाल चाल सेहो लिखब, सेहो खुश रहू। जी, कॉमेडी देखू, हंसू और सबके देखाओ, सबके हंसाओ। और हमसब हम कहऽ चाहै छी कि हमसब आब टाइम टू टाइम ई चैनल पर लाइव अयबे टा करब और अहाँ सब जरूर देखब हमरा हमर सबके गाँव लाइव। से कहिया? सिसवा कटिया जिला मोतिहा मोती कथी महोत्तरी महोत्तरी नेपाल। ओहो सिसवा कटिया जरूर हमसब प्रयास करब जाके। गेवा के रोल बहुत नीक रोल है। ओके मैथिली जी। धन्यवाद। ओके मैथिली जी। मैथिल जी। धन्यवाद धन्यवाद। Ram Udgar good video bro, thank you. चलू, जेहने पसन्द करै छी ओहने हमसब करऽके प्रयास करै छी। आ आरो बहुत रास एहन बहुत रङ्गके डिजाइनके जे छै से कथी छथिन लिखने? हम अपन लोक के जी भरि के कॉमेडी देखै छी, बहुत नीक धन्यवाद बात। धन्यवाद। त्रिलोकनाथ जी। आप सब इंडिया से हो या नेपाल के? सौरभ कुमार जी, हम सब नेपाल के छी। जनकपुर खास जी, कऽ कऽ जनकपुर खास। जनकपुर सीता जी के नगरी से। सीता जी के नगरी। हम्म। विजय के गांव में जाके कॉमेडी करबै? विजय के गाँव में। विजया लिखने है। अच्छा। खाली शुभ के नाम पठा छी। शुभ के नाम पढ़ै छै। हम अहाँ सबसँ मिलऽ चाहै छी, केना होतै? यदुवंशी मुकेश जी। बहुत बहुत धन्यवाद। मिलऽ के प्रयास करू, यूट्यूब के माध्यम से भेटबे टा करब ओना। ओ जनकपुर आयब तऽ भेटू। हाँ, ओना ई कहि सकै छी, अहाँके गाँव कतऽ है, अहाँ कहि सकै छी, अहाँके गाँव में आके शूटिंग करे के कोशिश करबै हमसब। अहाँ अपन गाँव के नाम ओतऽ लिख देब कमेंट में अभी। आंसर के वीडियो में बड़ी नीक लगी। पतनुका। ओ पतनुका के छियै जी। मोहम्मद इलियास जी। हाँ, अपनो पतनुका गाँव में के शूटिंग के है? हमरा गाँव ला है पतनुका। ए हाँ। ठीक है, अपना गाँव में शूटिंग करबै, अहाँ देखऽ आउ। नेक्स्ट नेक्स्ट शेड्यूल में हम करे गाँव में शूटिंग लिए वाला छी ना अरुण? हाँ। हाँ, हमसब सोचबे करै छली उहे बात। श्री रामपुर दरभंगा। ओ my God, wow. औढ़ी मुन्ना हरसाहा चौधरी में जी शूटिंग नमस्ते। करबै। ऋषि शाह जी नमस्ते। औढ़ी हर कथी है? औरी हरसाहा। ई हमर सबके गाँव के हरसाहा। ए हमरा रूट दिसन है। ओके मोहम्मद जी, अहाँ सब जी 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 कहाँ करबै। छी? हमसब अखन जनकपुर में छी। Okay, nice video Ram Udgar ji, thank you so much. की मगिया छियै नहि यौ। ठीक छै। एक्चुअली खास कऽ के अहाँ सबके एक बात इन्फॉर्म कऽ दी कि ई ओ नहीं है, लेकिन नहीं ना। हाँ। कैरेक्टर मात्र ओ है। हाँ, ई एकदम नॉर्मल आदमी है, अहीं सब जगह हमरे सब जगह नॉर्मल। कैला कि बहुत अच्छा एक्टिंग करी मोगिया वाला ही। बहुत आदमी नीक के एक्टिंग एहन करी। करे जा